स्वागत है आप सभी को आपके अपने इस YouTube channel में। दोस्तों, आज के इस वीडियो में बताने जा रहा हूं बिहार सेकेंडरी एग्जामिनेशन 2019 के एनुअल मॉडल सेट मैथिली के 50 ऑब्जेक्टिव, उसमें से मैं 50 का आंसर आपको दूंगा। यदि आपको वीडियो अच्छा लगे तो लाइक कीजिएगा और भी वीडियो चाहिए तो चैनल सब्सक्राइब कीजिएगा। तो चलिए शुरू करते हैं। तो चली मिता, आइ बतावल जा रहल छी कक्षा 10 के मैथिली जे मॉडल सेट आयल अछि 2019 के, ओहिके बारेमे। तो देखियौ पहिल क्वेश्चन की अछि। अहाँ देख रहल छियै खंड अ, जाहिमे वस्तुनिष्ठ प्रश्न अछि। तो पहिल क्वेश्चन अछि जे विदित जी क रचना अछि समय साल, वंदना, शिवगीत, बच्चा। तो अहाँके विदित जी, विदित जी मतलब विदित जी कहत तऽ के, तऽ विद्यानाथ झा, ओकरे कहल जाइ छै विदित जी। और विद्यानाथ झा की लिखने छलै तऽ वंदना। तकर आंसर की हो जायत ख। दोसर क्वेश्चन देखियौ, बाबा क आत्मीयता क लेखक छथि। तऽ बाबा क आत्मीयता क लेखक के छथि? बाबा अपना सबके मैथिलीमे हुनका बाबा कहै छै और पूरा इंडिया में नागार्जुन के नाम से जानल जाइ छै। तऽ एकर लेखक के अछि? तऽ अशोक। एकर आंसर क भऽ जायत। चलू तेसर क्वेश्चन अछि, सुकांत सोमक रचना अछि। सुकांत सोमक रचना की अछि? अहाँके ऑप्शनमे अछि सुकांत सोमक रचना अछि हाथ। आब चली चौथा क्वेश्चन देखल जाय। तऽ चौथा क्वेश्चन देखियौ, भदई सुखायल धान दहाई लिखने अछि। भदई सुखायल धान दहाई लिखने अछि चंदा झा। एकर आंसर की भऽ जायत? चंदा झा, ऑप्शन ख। आब चलू पाँचमा क्वेश्चन अछि, अर्पण देल जाइत अछि। तऽ अहाँके पता हैत कि अर्पण देल जाइत अछि। देखै छियै जब पाबनि तिहार आबै छै, एगो अरिपनवला पाबनि जे आबै छै तऽ ओहिमे से गोसाइ घर से लऽ के और आङ्गन तक अर्पण देल जाइ छै। मतलब कतऽ? दीवाल पर है ना, जमीन पर। कतऽ देल जाइ छै? तऽ जमीन पर। तकर आंसर की भऽ जायत? ख, जमीन पर। चलू पाँचमा क्वेश्चन भऽ गेल। छठा क्वेश्चन देखियौ, तऽ छठा क्वेश्चन अछि, हरिजन नाम राखल गेल छल। किनकर द्वारा हरिजन नाम राखल गेल छल? हरिजन। हरि, हरि मतलब की होइत अछि? विष्णु भगवान। और जन मतलब की भऽ गेल? आदमी। तऽ हरिजन, तऽ हरिजन रखने रहै महात्मा गांधी द्वारा नाम राखल गेल रहै हरिजन। तऽ चलू छठा क्वेश्चन भऽ गेल। सातमा क्वेश्चन देखियौ। सातमा क्वेश्चन अछि, चंदा झा के अनुसार मिथिला के पश्चिम में अछि। तऽ चंदा झा के अनुसार मिथिला के पश्चिम में अछि गंडकी नदी। तऽ कथी भऽ जायत अहाँके? गंडकी नदी। आब चलू आठमा क्वेश्चन अछि, अशोकक लाट आइयो विद्यमान अछि। अशोकक लाट आइयो विद्यमान अछि, कतऽ अछि? एकर आंसर अहाँके भऽ जायत सी, वैशाली में, यानी ग, वैशाली में। अब चलू नवा क्वेश्चन, लक्ष्मण झा हेतु आदर्श पुरुष छलनि। तऽ लक्ष्मण झा हेतु आदर्श पुरुष के छलनि? तऽ अहाँके भऽ जायत महात्मा गांधी। महात्मा गांधी। चलू दसम क्वेश्चन अछि, जयकांत मिश्रक प्रमुख रचना अछि। तऽ जयकांत मिश्रक प्रमुख रचना अछि a history of Maithili literature, option क। अब चलू 11 नंबर क्वेश्चन अछि, मैथिली साहित्य में बाबा नाम ख्यात छथि ककर? तऽ पहिल क्वेश्चन में छलै ने बाबा के आत्मीयता लिखल अछि, तऽ वएह बाबा नागार्जुन के। तऽ ऑप्शन ख भऽ जायत आंसर। अब चलू 12 नंबर क्वेश्चन देखियौ, निम्नलिखित तमे स्वर वर्ण अछि। तमे, तमे भऽ जायत एकर क, यानी टवर्ण के तमे वर्ण भी कहल जाइ छै। तऽ चलू तमे स्वर वर्ण टवर्ण के कहल जाइत अछि। आब 13 नंबर क्वेश्चन अछि क ख। क ख वर्णक उच्चारण स्थान अछि। तऽ अहाँके बता दी क, क से कंठ, की भऽ जायत एतऽ क ख के उच्चारण स्थान और अ आ के उच्चारण स्थान की भऽ जायत कंठ, की भऽ जेतै कंठ। तऽ एकर आंसर ग भऽ जायत। अब चलू 14 नंबर क्वेश्चन देखियौ। विद्या जोड़ अर्थी विद्यार्थी शब्द संधि भेदक अंतर्गत अबैत अछि। अतः देखियौ दोस्त कि विद्या जोड़ अर्थी तऽ कोन संधि है विद्या। तऽ यहाँ पर देखियौ विद्या, तऽ दिया में विद्या में की भऽ जेतै आकार, आ और अ, आ और अ जोड़ के की बनै छै आ, तऽ की भऽ जेतै अतः स्वर संधि के भेद भऽ गेलै। तऽ स्वर संधि तऽ विद्यार्थी क भऽ जायत एकर आंसर। आब चलू अतः 15 नंबर देखियौ कि मुनीश्वर शब्दक संधि विच्छेद होइत अछि, मतलब होइ छै। तऽ मुनीश्वर के तो एक बात याद रखियौ कि मुनीश्वर तऽ मुनि जोड़ ईश्वर, तऽ मुनीश्वर तऽ हर्षीकार नहि होइ छै, दीर्घीकार होइ छै ईश्वर में। ई पता रहबाक चाही कि दीर्घीकार होइ छै ईश्वर में, ताहि दुआरे एतऽ ऑप्शन ग भऽ जायत। अब चलू अब 16 नंबर क्वेश्चन अछि जे कालक भेद होइ छै। कालक भेद अहाँके पता अछि जे भूतकाल, भविष्यकाल आ वर्तमान काल, कए गो तऽ 3 गो, ऑप्शन की भऽ जायत ग। अब चलू 17 नंबर क्वेश्चन देखियौ। तऽ 17 नंबर क्वेश्चन अछि परिणामवाचक विशेषणक उदाहरण अछि। तऽ परिणामवाचक विशेषणक उदाहरण अछि देखियौ तऽ 3 सेर अन्न, 4 किलो चीनी, 2 लीटर दूध। तऽ देखियौ यहाँ पे तऽ नापल जोखल ई सब भऽ जाइ छै परिणामवाचक। तऽ अतः की भऽ गेल देखियौ तऽ परिणाम उक्त तीनू भऽ जायत। 18 नंबर अछि ओ हमरा किछु कहलनि, ओ हमरा किछु कहलनि में ओ उदाहरण अछि। तऽ देखियौ ओ हम जे कहबै से उत्तम पुरुष भऽ जेबै, तऽ उत्तम ओ जे सुनतै से मध्यम पुरुष भऽ जेतै, और ओ मतलब दोसर के बारे में कहि रहल छै ने, ओ हमरा कुछ कहलक, मतलब 2 आदमी बातचीत कर रहल छै और तेसर आदमी के बारे में बता रहल छै, तऽ की भऽ जेतै एतऽ अन्य पुरुष, मतलब दोसर आदमी के बारे में बता रहल छै। ओ हमरा कुछ कहलक में ओ उदाहरण की अछि अन्य पुरुष के सर्वनाम, तऽ ऑप्शन की भऽ जायत ग। अब चलू 19 नंबर अछि कहाँ से अयलू अछि, उदाहरण अछि। यहाँ पे देखियौ कहाँ से अयलू अछि, अतः प्रश्नवाचक सर्वनाम। तऽ अतः देख लियौ जो कहाँ से अयलू अछि आ अछि के आगू में छै क्वेश्चन मार्क छै ने, क्वेश्चन मार्क छै तऽ की भऽ जायत अतः प्रश्नवाचक सर्वनाम, तऽ एकर ऑप्शन भऽ जायत क। अब चलू 20 नंबर क्वेश्चन देखियौ। छात्र पढ़ि रहल छथि में छात्र भेल, तऽ देखियौ छात्र हम पढ़ेबै तऽ हम कर्ता भेलियै, लेकिन जे पढ़ि रहल छै ओ कथी करि रहल छै, ओ अपन कर्म करि रहल छै, अतः की भऽ जेतै ऑप्शन क, यानी कर्म कारक। अब चलू 20 नंबर भऽ गेल। 21 नंबर देखियौ क के रे उदाहरण अछि, क के उदाहरण अछि, क क के उदाहरण एतऽ देखियौ संप्रदान कारक, संबोध कारक, संबंध कारक आ कर्म कारक। तऽ यहाँ पे क रे उदाहरण अछि, तऽ एहिमे भऽ जायत संबंध कारक क। आब चलू 22 नंबर क्वेश्चन देखियौ। गदहा, गदहा शब्द शब्द भेदक अंतर्गत अछि, तऽ गदहा तद्भव नहि ने, तस्तम नहि ने, की भऽ जेतै तऽ गदहा, गदहा शब्द अपना देशक शब्द छै, ताहि दुआरे भऽ जायत तऽ देशज, विदेशज नहि, गदहा शब्द विदेशमे नहि ने उत्पन्न भेलै तऽ नहि, ताहि दुआरे तऽ की भऽ जायत गदहा देशज। अब चलू ओतऽ 23 नंबर देखियौ। वीरता आ लाली संज्ञा क भेदक अंतर्गत अबै छै, तऽ देखियौ वीरता आ लाली संज्ञा के अंतर्गत अछि, तऽ वीरता तऽ यहाँ पे समूहवाचक संज्ञा नहि ने हेतै, कियाकि समूहवाचक में भाव नहि छै, तऽ भाववाचक संज्ञा मतलब महसूस करि सकै छियै ने, समूह मतलब भेलै भीड़, भीड़ भाड़, तऽ ई तऽ समूहमे नहि छै, वीरता समूहमे नहि, भीड़भाड़। तऽ की भऽ जेतै? वीरताके देख नहि सकै छियै आओर मतलब भाव मतलब महसूस कऽ सकै छियै। तऽ की भऽ जायत ओतऽ? भाववाचक संज्ञा यानी ख। चलू 24 नंबर अछि, सिंह शब्दक स्त्रीलिंग रूप अछि। देखियौ तऽ कते बकवास क्वेश्चन सब छै। सिंह, सिंह शब्दक स्त्रीलिंग रूप की हेतै? तऽ सिंह के सिंहनी हेतै। तऽ ऑप्शन ग सिंहनी। आब चलू 26 नंबर क्वेश्चन अछि, आँखि शब्दक पर्यायवाची शब्द अछि। आँखि शब्द के पर्यायवाची शब्द नेत्र होइ छै, एहिके बाद लोचनो होइ छै, नयनो होइ छै। तऽ एहि तीनूमे तीनू होइ छै, तऽ ऑप्शन की भऽ जायत? ऑप्शन घ उक्त तीनू। आब चलू आब अछि 27 नंबर में तिलक तार बनेबाक के अर्थ अछि। तऽ तिलक तार बनेबाक अर्थ होइत अछि, कथी होइत अछि? तऽ छोट बात के पैघ बनेबाक। मतलब देखियौ तिल कतेटा रहै छै? छोट रहै छै। आओर तार गाछ कतेटा के रहै छै? नमहर रहै छै। तऽ तिल के मतलब छोट के, छोट बात के बड़ बात बनेबाक, ओकरे कहै छै तिल, तिलक तार बनेबाक। आब चलू 27 नंबर क्वेश्चन भऽ गेल। 28 नंबर देखियौ, भूत सवार होय, भूत सवार होय के अर्थ होइत। तऽ देखियौ भूत सवार होय के अर्थ की होइ छै? उद्दत होय। आब देखियौ तऽ भूत, भूतक सवारी करब ई सही हेतै? नहि ने हेतै, एहि दुआरे ई क गलत भऽ जेतै। आब ग मे देखियौ भूत लागब, तऽ भूत लागब ई सही भेलै? नहि ने भेलै। ताहिके बाद जे भूत से डर लागब, जकरा भूत सवार छै ओकरा भूत से डर लगतै की? नहि ने। तऽ की भऽ जेतै? उद्दत होयब। आब चलू आब 29 नंबर अछि, समासक भेद होइ छै। तऽ समासक भेद कए गो होइत अछि? तऽ अहाँके पता अछि जे समासक 6 गो भेद अछि। तऽ 6टा एकर ऑप्शन ग भऽ जायत। आब चलू यहाँ पे आब एतऽ देखियौ 30 नंबर में तीन बटिया, तीन बटिया शब्द समासक अंतर्गत अबै छै। तऽ देखियौ तीन बटिया मतलब ई भऽ गेलै द्विगु समास। तीन, तऽ द्विगु समास कथी भेलै? जकर मतलब प्रथम पद जे होइ छै संख्यावाचक रहै छै, ओकरा की कहल जाइ छै? द्विगु समास। तऽ एतऽ की भऽ जायत? ऑप्शन घ द्विगु समास। आब चलू 31 नंबर अछि, दशानंद यानी रावण शब्द समासक भेद अछि अंतर्गत अबैत अछि। तऽ यहाँ पे देखियौ दशानंद, दशानंद मतलब की भऽ गेलै? 10, 10 मतलब 10, आ आनंद मतलब की भेलै? मुख। तऽ दशानंद जकर 10 गो मुख छै ओ के छै? तऽ रावण। तऽ रावण समान अर्थ छोड़ि के विशेष अर्थ स्पष्ट करै छै, ओ भऽ जाइ छै बहुव्रीहि समास। ओतऽ की भऽ जायत? बहुव्रीहि समास, ऑप्शन ग। आब चलू 32 नंबर अछि, तऽ ई नहि ने हैत, की हैत? दर्शन करब। कतौ कहै छै दर्शन, दर्शन करब, की कहै छै? दर्शन करब। तऽ दर्शन करबाक अर्थ की भऽ गेलै? दर्शनी, दर्शनीय, दर्शनीय मतलब ग, ओकर आंसर भऽ जायत ग। आब मतलब देखियौ ई किताबक बात अछि, जकरा मे चरित्रक बल छै से निडर भूखल यमसँ। जकरा मे चरित्रक बल अछि, बल छै, जकरा मे चरित्रक बल छै से निडर भूखल यमसँ। तऽ एतऽ ऑप्शन क भऽ जायत चरित्र के। आब एतऽ देखियौ 34 नंबर अछि, सिपाही लड़ैत अछि। कतऽ लड़ैत अछि? मेला मे। सिपाही मेला मे लड़तै नहि ने। चलू तऽ ई भऽ गेल सांप्रदायिक झगड़ा मे, तऽ सिपाही सामाजिक झगड़ा मे लड़तै नहि ने, तऽ नहि लड़तै। ताहिके बाद यऽ सीमा पर, तऽ ई भऽ सकैया सीमा पर, ई लड़ाई के मैदान मे नहि ने लड़तै सिपाही, तऽ नहि। तऽ भऽ गेल एतऽ सिपाही सीमा पर, ऑप्शन ग। अब चलू 35 नंबर क्वेश्चन अछि, डॉक्टर भीमराव अम्बेडकर, डॉक्टर भीमराव अम्बेडकरक शीर्षक रचना अछि। तऽ ओकर भऽ जायत भाग्यनारायण झा, ऑप्शन घ। अब चलू 36 में अछि, अशोक, अशोक लिखैत छथि। तऽ अशोक बाबा के आत्मीयता नामक की लिखने छलै? निबंध। तऽ एकर भऽ जायत बाबा के आत्मीयता नामक निबंध यानी ग यानी निबंध। अब चलू एतऽ 37 नंबर अछि, भाई के स्वागत लेल बहिन तैयार केने छथि। तऽ भाइके स्वागत लेल बहिन तैयार केने छलै कथी कथी? तऽ देखियौ एतऽ भटवर तरने छथि, मतलब भाटा तरने छलै, सेहो ठीक छै, इहो तरने छलै, इहो सही। ताहिके बाद यऽ तिलकोर तरने छथि, तऽ तिलकोरो तरने छलै। एहिके बाद दही पौरने छलै, तऽ दहियो पौरने छलै। तऽ एहिमे की भऽ जायत? उक्त तीनू तैयार केने छलै। तऽ एतऽ की भऽ जायत? ऑप्शन घ, उक्त तीनू। आब चलू 38 नंबर अछि, जयकांत मिश्र नियुक्त कयल गेल छलाह। तऽ जयकांत मिश्र नियुक्त कयल छलाह ऑप्शन क, यानी मैथिली के व्याख्याता पद पर, मैथिली के व्याख्याता पद पर, ऑप्शन क। 39 अछि जे मांगन खवास छलाह। मांगन खवास की छलाह? तऽ चरित्रवान सेहो छलाह। इसके बाद अछि, एहिके बाद अछि मितभाषी सेहो छलै, अनुशासित सेहो छलै, उक्त तीनू छलै। और ई मांगन खवास के मृत्यु मात्र 35 वर्ष के उम्र में ई अहाँके अगिला बेर क्वेश्चन पूछने हो छै। तऽ चलू 40 नंबर देख ली जाय। 40 नंबर अछि, डॉक्टर सुभद्रा झा के रिसर्च स्कॉलरशिप भेटल रहनी, तऽ मैथिली विषय शोध लेल। एकर ऑप्शन की भऽ जायत? मैथिली विषयक शोध लेल, ऑप्शन क। आब चलू 41 नंबर अछि जे गोदावरी दत्त के भाषाक ज्ञान छलनि। गोदावरी दत्त के मैथिलियो भाषा के ज्ञान छलनि, अंग्रेजियो भाषा के छलनि, हिंदियो भाषा के छलनि। तऽ एहिमे ऑप्शन घ भऽ जायत, उक्त तीनू भाषाके। आब चलू 42 नंबर क्वेश्चन देखियौ। सिपाही विद्रोह भेल छलै, सिपाही विद्रोह भेल छलै 1857 ईस्वी में। ई अहाँके याद रखब, बहुत ही इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि। एहिके बाद अछि 43 नंबर क्वेश्चन, स्वतंत्रता संग्रामक क्रांतिकारी मोड़ देबाक लेल आगू अयला। तऽ स्वतंत्रता संग्रामक क्रांतिकारी मोड़ देबाक लेल आगू अयला, के अयला? जवाहरलाल नेहरू, सुभाष चंद्र बोस, नारायण, और एहिके बाद अछि नरेंद्र देव। तऽ एहिके ऑप्शन भऽ जायत अहाँके ऑप्शन ख, सुभाष चंद्र बोस। एहिके बाद भऽ जायत अहाँके 44 नंबर क्वेश्चन देखियौ, धार्मिक मान्यता अछि एक वृक्ष लगौलासँ 10 पुत्रक पुण्य, एक वृक्ष लगौलासँ 10 पुत्रक पुण्य होइत अछि। तऽ एहिमे भऽ जायत ऑप्शन ख, 10 पुत्रक पुण्य होइत अछि। एक वृक्ष लगौलासँ अहाँके 10 पुत्र के पुण्य के बराबर मानल जाइत अछि। एहिके बाद 45 नंबर देखियौ, वर्षा भेलाक बाद होइत अछि। तऽ वर्षा भेलाके बाद एहिके बाद अछि कदम्ब फुलाइत अछि, इहो सही अछि कि वर्षाके महीनामे कदम्ब फुलाइ छै। एहिके बाद अछि भगत गहबर ठीक करैत अछि, तब इहो ठीक अछि कि भगत गहबर ठीक करैत अछि। किसान रोपनी करैत अछि, तऽ इहो सही अछि कि वर्षाके महीनामे किसान रोपनी करै छै। तऽ एहिमे भऽ जायत उक्त तीनू काज होइत अछि, तऽ एहिमे घ भऽ जायत ऑप्शन। अब 46 नंबर देखियौ, 46 नंबर अछि चंद्रभानु सिंहक गीतक विशेषता अछि। तऽ चंद्रभानु सिंहक गीतक विशेषता अछि, एहिमे अछि मैथिली गीतमे लोक धुन रहैत अछि, लोक रुचि रहैछ, लोक भाव रहैछ। एहिके बाद अछि उक्त तीनू। एहिके अहाँके आंसर भऽ जायत उक्त तीनू। आब चलू 47 नंबर क्वेश्चन देखियौ। 47 नंबर क्वेश्चन अछि कि कर्मवीर में दीप्ति अबै छै, कर्मवीर में दीप्ति अबै छै ककर? धनक चोटक से नहि ने, की भऽ जेतै? एतऽ भऽ गेल धनक चोट से नहि ने, अग्निताप से नहि, एहिके बाद अछि सूर्य ताप से, इहो से नहि। तऽ कर्मवीर में दीप्ति कब आबै छै? जब बाधा के अग्नि से होइ छै। कथी से हेतै तब? बाधा के आगि से। तऽ ओकर ऑप्शन घ भऽ जायत। एहिके बाद अछि 48 में अछि रौदी अछि दाही अछि हमरा ले धैनसन पंक्ति अछि, रौदी अछि दाही अछि हमरा लेल धैनसन पंक्ति अछि। तऽ ई कोइमे से पंक्ति अछि? तऽ ई अहाँके कॉमन सेंस लगियौ कि रौदी अछि, तऽ रौदी अछि शीर्षकमे से ई लायल गेल अछि। तकर ऑप्शन भऽ जायत क, रौदी अछि। एहिके बाद देखियौ हाथ शीर्षक कवितामे मजदूर रूप अछि, माटि कोड़तै, मजदूर, अन्न उपजेतै मजदूर। एहिके बाद अछि कि सरील कैदू फाँक करैत मजदूर, एहिमे उक्त तीनू भऽ जायत। एहिके बाद अछि 50 मे बाबाके पसीन रहली, तऽ बाबाके मेघो पसीन छलनि, अगहन सेहो पसीन छलनि, ई गाम घरक माहौल नहि पसीन छलै। ख दुनू, क आओर ख दुनू एकर भऽ जायत। तऽ आइ अहाँके मैथिलीके भऽ गेल। अब अगिला दिन हम Hindi, non Hindi, math, science सब चीजके मॉडल पेपरके आंसर शीट बतायब। अहाँके ई वीडियो अच्छा लगल अछि तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ अगिला वीडियोके लेल। तऽ आइके लेल एतबे, धन्यवाद अहाँ सबके देखबाक लेल। चलू विदा लै छी, धन्यवाद।